ससुरारिमे तऽ कोइ नहि छै, कनिया छै एकटा सार छै, तरुआ भुजवा 4-5 दिना जाइ छियै रहि जेबै, तकर बाद ये गाममे काम करैत करैत तबाह भए गेल छै। कनिया छेबे गेलै, कथी के टेंशन, खेबै आ आरामसँ 4-5 दिन रहबै, मेला ओहि ठेला ओहि मन्दिर ओहि मन्दिर जेबै आ तब जेबै। ससुरारि ससुरारि होइ छै ने। बौआ रुस ने पढ़ै छी? हाँ दीदी। आ सुन न, कहलियै कथी? कथी कह न। तोहर मेजबान आबै वाला छौ, बुझली? मेहमान तोहर ने भेलो, पाहुन हमर भेलै ने। हाँ भिनाजू तोहर आबै वाला छौ। कहल कहलियै कथी, सुन न। कथी कह न। हम जाइ छौ घास ले, बुझली? हाँ। एतो न तऽ नीक से राखिह, अंगने मे रहिह, छै कनि सुरहा। न तहन कतौ जेतौ सुर झोकतौ, जाइते रहि जेतौ। तू नीक से राखिह, हम घास लए कऽ आबै छियौ, बुझली? हाँ। ले हम जाइ छौ घास ले, नीक से राखिह। हाँ जो न, एतेक नीक से रखबो न दाई के, से तो एगो ऊपरे वाला जानतो। जो चिंता नहीं कर, हमर पाहुन छै न, हम न रखबै, हम न बुझै छी कि पाहुन के केना कऽ सेवा संस्कार करऽ पड़तै से। हेतै ले, हमरा बुझाइ छै ई छौड़ा नीक से राखतै कि नहि राखतै, डरो होइ छै, खिसियो छै, सुरहो छै, कहीं सुर जे झोंकलकै तऽ जाइते रहतै आ कुछो कहतै तऽ छौड़ाके मारऽ नहि लगै। की करबै, जाइ छियै छिट्टा लए लेबै, चलि जाइ छियै घास लए, मायो बाप तऽ नहि छै अङ्गनामे। 8 पंचे 90। बौआ रुस ना। 45। नहीं बौआ रुस ना। कथी? कहलु कि एतो ना तोहर भिना जो। हाँ। तऽ पानि दिहा लगमे। पानि देबऽ? हाँ, पियै ला पानि दिहा। हेतै हेतै। आ बिछान के नीक से झाड़ के कर दिहा, न तऽ नहि बैठतो एहिमे। आ बिछना तऽ बिछाले न छै गे। झाड़ दिए दै छी, बोल तोल छै। अच्छा हेतै। झाड़ दिया न तन बड़ खिसिया छै, मारे लगतो न तन। यहाँ वाला माल तो पहुना के कहलियो बुझली, जाइ छौ घास ला, हम अंगने में रहियो। ए बी सी डी रुसना ये? जी, घर से निकला पहुना जी। रुसना। आहा पहुना। ए आ गोल लागै छियो, गोल लागै छियो, गोल लागै छियो। खुश रहू, खुश रहू। हलिया में जिलेबी है। आ जिलेबी छै? हाँ, रखियो घर का। आ दीदी कतऽ गेल? आ दीदी गेल, दीदी गेल। हाँ, दीदी गेलै घास ले। ए घास ले? हाँ। पढ़बो करै छियै? हाँ, अखन हम पढ़ै छलियै। आ पहुना। हाँ। आ कहलहुँ की अहाँ ओतऽ उठि कऽ ओतऽ बैठू ने कोनो एक लती। से कथी लए? अब उठबै तब ने हम अहाँके। और तोरी तुरंत बैठा दे छै, फेर तुरंत उठा दे छै, इएह संस्कार छियै गाम के। हमरा दीदी कहलकै तऽ हम खोलबै ने। कथी कहने यौ? ओतऽ ने पहिले आ ले बाबा। कते जोर से थाकि नीचा, के नीचा, आयल नीचा। छी। हाँ, बैठू बैठू। और एना किया करै छियै यौ? आ दीदी हमरा जे सिखा देलकै से करऽ पड़तै ने। दीदी की सिखा देले जे ओछाइन पर से उठा दिया तब फेर ओछाइन पर के बैठा दिया? हाँ बैठू। ए, स्वागत करै छियै? हाँ। बाप रे बाप, बड़ी नीक आदमी छै अहाँ। आ पहुना ओतऽ ने बैठे छै। तऽ? ओतऽ बैठू, ओतऽ ओतऽ। हेतै लिअ। आ लोटा कहाँ छै? आइ पानि लिअ, पानि। पानि कहाँ छै पानि? जा। सार बकलेल आ बकलेल हे रे जब जिंदगी भरि। जब पानि लोटामे पानि रहै छै, हम कल से लए कऽ आबै छी कल। कोनो डल फैला कऽ खनिए आयल छलै। पानि तऽ नहि चलै छै कल। याद आबै छै। पहुना पहुना पहुना, हैया पानि। तार धर, तार तार। लोटा में पानि लेनी है ना? लो नकले लाबो लग। दीदी कतऽ गेलियो? दीदी गेलै ओन। कोना गेलै दीदी? लोटा में का पानि लए के यार राखू। अच्छा दीदी के बोले अनबो जल्दी। बियाह हो जे करबे एकरा से के करते बियाह? आ तब एकर दीदी कहैत रहते बियाह कए दियौ ने, बियाह कए दियौ ने। छै कुछो ने, निपै जोकरा छै ने पोछै जोकरा छै, एकरा से बियाह करती। पाहुन लोटा लए गेलियै से की केलियै? आज कले में लग गेलै। हे कोनो होश हवा छै? अपना चलि जाइ जे कतऽ से कतऽ लोक के कहलै आब आइ आबै दे जे घास लए कऽ एकरा थुथना के हाड़ हम तोड़ि देबै मारते मार। किछु नहि बुझै छै। आ पानि लिअ। राखू एतऽ। आँय? राखू। अच्छा दीदी के बोला एगो। दीदी के? हाँ। दीदी गे, गे दीदी, दीदी गे। हाँ, की भेलौ? आ कहले की? हाँ। अंगना में के खाने आयल छौ? के खाने आयल छौ? हाँ। मोर केहन छौ? आ केहन छौ? हाँ, हाँ, तू के बोले के आते? तोर भी ना छौ? हाँ, हाँ, यहाँ, यहाँ, यहाँ आयल छौ। तो कहै छी के खाने आयल छौ? हम कखनी बुलाइए एलौ? जाइ छियै। कखनी एलौ? अखनी आइते छौ। अच्छा ले ई घास ले चल। पानि तानि देली ना? हाँ। बिछौन कर देली नीक से? हाँ। ले चल। जा ने। भैंसिया हम एतना के देलक घास हमरा। गोहाली में राखिया, भैंस खेतै की? तऽ कहबे ने कहली तू गोहाली में रखैला। जो गोहाली में तू नहीं बुझै छी, गोर लगै छी। खुश रहू। कखनी अहाँ जब एलियै तब हमरा कते अपमान भेलैए से बात बुझै छियै? कथी भेल अहाँके? की ससुरारि में एते अपमान होइ छै? तऽ की करबै, माय बाप नहि छलै अंगना में, बौआ मात्रे छलै तऽ की करतियै हम? हम जे जादा घुरि कऽ फेर हम कहियो नहि आयब से हम कहि देलू। यौ एहन बात नहि बाजू, किया नहि एबै? लोहिया मगर पानि नहि आबैया, एक बेर ओछानि पर कऽ बैठा देलकै, तकर बाद ओतऽ फेर बैठा देलकै जाकऽ, आ तकर बाद फेर बिछानि कऽ झाड़ि कऽ तब फेर बैठेलकै। एहन एहन अपमान सब होइ छै ससुरारि में। नहि गे दीदी, नहि गे, पाहुन एतऽ बैठलै, उठा कऽ ओतऽ कऽ देलियै आ फेर बैठेलियै एहिठमा वला झालि कऽ। सुनू ना, बच्चा छै नहि बुझलकै, अहाँ एते खिसियेबै तऽ हेतै? बच्चा के एकटा तरीका होइ छै ने यार। नहि बुझलकै, हम चलि गेल छलियै घास लै लए, नहि देखलियै? अच्छा सुनू ना, कथी नाश्ता खेबै कहू तऽ आनि दै छी हम। नाश्ता हम खेबै ने। तब? पहिने हम कनिए कला सुतबै, आराम करबै। हमरा चलू सुता दिअ, लेटे लिए गाड़ी नहि भेटलै यऽ, बुझलियै? हाँ। हमरा कनिए जे छै से जाँतू। हेतै, ठीक छै, चलू चलू। हमरा एहन अपमान करबी ने, घुरि कऽ नहि एबो दरवाजा पर, से कहि देलियौ। एकेटा जाति जो नहीं करबो। बिना जू कहीं नहीं करबो अपमान। आम खेबै पहुना? हँ। तोहर बाप के कोन खेबह हो पहुना? सारा अकल बकल जते रहे दुनिया में सब हमरे सार भाग दी। चल चलू ओहि घर में। आ तू एने बाप के हुड़िया लेबह, तू एने उसरा में बैठे ने आराम करे छी। आ जिलेबी खाइ ले आयल छलियै। आ जिलेबी बाद में हले ओने खइया जाकऽ। भैला तऽ हम सपना छै कि दीदी गे, दीदी। की भेलौ? हमर डिलीवरी अंदरे में लागि गेलै या। डिलीवरी? हाँ, डिलीवरी, डिलीवरी। डिलीवरी होइ छै कि जिलेबी? पहुना जिलेबी आनि देने रह। ए तऽ जिलेबी कहिने तऽ डिलीवरी डिलीवरी करै छी। तऽ तू बुझै छी दे ना। हाँ दै छियौ। तऽ एना हल्ला करै छी तऽ हेतै? सुतल छै, सुतऽ दे ओकरा, बुझली? तू ओरै छै केना? सुतल छै। तऽ दे ना निकालि कऽ। हाँ दै छियौ निकालि कऽ। ले सुन, बिहान हेल दही तब ओना चौक दिसन जिया तोरा आर के हम खाना बना देबो। हाँ। तऽ संगे संग खइया की? उठ उठ तब खेबै। एकरा भिनसरे भिनसरे जिलेबी खाय के मन लागि गेल। बोना ये बोना झाला फिला चलो रे यौ। आ लोग कहले उठि जाय तऽ कहतै कि गाँव के मेहमान छै, जाइ छै हगै लए भोले भोले। आ बहुना रे तोरा कथी होइ छौ रे? सुते ले नहीं देबी भरि राति? आ दीदी के गाँव के लोग सुतले छै। हँ तऽ सुतले छै, तोहर जाके सुति रह ना। अपना घोले में होइत तब। हे भगवान, उठते तब न जेते बास दिसान। अखनी कहीं ने अखनी सब लोग सुतल छै, कौआ लोग सुतल छै, अखनी कुछो उठबे नहि केलै। आ लाइट लाइट जेबै पूरा झेला फिला के लए के चलि जेबै। देख आँय? जाके सुत, भोर हेतै अपने उठते मेजबान, तब न न जिह। हम लोग झेला लगल छै, हमहूँ जेबै। हे भगवान, एकरा हम कथी करिए नहीं करिए। हमरा डर लगै छै कि कहीं ने मन आबै छै तऽ। जो न सुति रहल एक छना। पेट दुखाइ छै। हे भगवान, सब चीज तोरा आइए होइ छौ। आधा राइते तोरा जिलेबी खाय ले मन लगल रहो, आब भिनसरे भिनसरे तोरा बाँस बाड़ी जाय ले मन लगल। पहुना यौ। जो पहुना के उठाइए जो। मन दे तब। तब कते डर होइ छौ? हल्ला करै छी तऽ डर नहि होइ छौ? ले तऽ हम सुतल जाइ छियौ। हे तऽ जो भोर के उठा देबो। जो सुती। हाँ, ताकै छी कथी? जो ना रे, हुलकी मारि मारि के ताकै छै। सुतते जे हेबे ने करते। चोली बोलऽ लगलै, बोल भए गेलै तऽ नहि जे फोन उठा देबै झाला झमटा फिला जेतै। कहलियै लोटामे पानि आनि लै छी तब अगला हम उठेबै। साला आइ नहि उठतै तऽ मुँहमे घाव लगले खसाइ देबै। तोलियो बोलि गेलै। अभी तक कोना सुतले छै? पौना हे पौना, चलो ने चला जब फिलेला तोलियो बोलै छै। की भेलो रे बौआ? पानि लागलै कहीं ने पौना के चलते। भोर भए गेलै ने? हँ। रुक, उठा दै छियौ। यौ सुनू ने, भोर भऽ गेलै, छौड़ा तऽ हैरान करि देने छै हमरा। ए सुना ये। हँ पौना। कथी ले के किलोल करै छै? चलू ने, भोल भए गेलै। ए कुर्ता ला हमर। आ कुलता नहीं दीदी गए, कुलता नहीं दी, कुलता नहीं दी। ए गाम घर के लोग देखते तऽ कथी कहते? तोहर पाहुन गंजी टा में छौ। तो की भए गेलै तऽ? नहीं, कुर्ता पिन्हा दिए ने। लो, अहाँके राति के नींद नहीं है, बुझि गेलियै? अहाँके बियाह करे पड़तै। बियाह नहि हम करै छियै। बियाह कर देब तब जे छै से। चलू। रहू ने, पिन्हा दिअ ने यौ। आ लास्टमे पिन्ह लेबै, चलू ने, हमरा नहि तऽ बुझबै नहि कहले। अहाँके झगड़ा लागि गेल यऽ? बोलिए बोल जो मुँह बाबि कऽ ओतहि गेल छै। लिअ, चलू। नीक से लए जिह। खाना बना कऽ लग, हम आबै छियौ। हेतै, नीक से लए जिह के। अच्छा पाहुन यऽ। एने जेबै? हँ, एने चलै छै। आ कहलै की अखनी तनिक टॉयलेट नहीं है बनल अहाँ का। सरकार पैसा देबे नहि केलकै तऽ। सरकार पैसा देने रहे छै, अहाँ का टॉयलेट में गोरहा राखि देने रहे छै। कुछो नहि लै छै पहुना। आ कहलै की, सुने ने। हँ। आ ई ई लोटा अन्ना, चलो अन्ना, अन्ना, अन्ना। कोना? अन्ना। एना की एने चलू ने। हाँ, मने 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 जाउ ने। ल लोटा लो। लोटा हम नहि जाउ, दुनू के साथे चलबै। ओए तऽ एक दिना राखि दियौ ने अलग में, अहाँ फिरू ने, हम फिरै छियै। नहि पहुना, नहि, स्वयं बोलते नहि कहल। आ दीदी कहलकै की पाहुन कतहु जाओ ने तऽ ओकर साथ नहि छोड़लिहन, एके साथमे जेहन, नहि तऽ सुल बकेल छै, कोनो से कोनो भागि जेतौ, सुल्ला छौ। ले लिअ, अहाँ जे छै से ओतऽ जाउ, अलग में जाउ। हम नहि जायब अलगमे। ओए अलग में जाउ ने। अहाँ कतहु भागि जेबै तब? अरे नहीं भागबै, हमरा झगड़ा कर कर दिए ना। हमहूँ जाला पिलबै ओतै ने। अहाँ अलग में बैठू ने, हम अलग में बैठे छी। नहि, हमरा दीदी कहलकै नहि जीजा के लाश खोले के लेल। नहीं भागबै यौ, कते नहि दिना भागि जेबै। ए तेरी पहा, पागल लोग छी। हे चलिए, हमने जाओ। हाँ। अरे भाई जो ने ओतऽ से ओने में लेट्रिन नहि हेतै यौ। नहि हम जेबै जो आ दीदी के आगे आगे पल्ला नहि करबै, दीदी हमरा कूतै। नहि कूदे, हम कहबै जाउ ने अलग जाउ ने। नहि हम जो नहि जेबै जो। तऽ अहाँ कोन ठिना बैठबै? ओतऽ हमहूँ बैठबै छै तऽ अहाँ। ओतऽ लिए बैठू। हम बैठबै। बाप रे, जोर लगल यऽ हमरा। बाप रे बाप। आ पाहुन। ए लोटा राखू, ओने जाउ। आ कहली कि अहाँ जे झाला फिर रहल छियै, अहाँके केहन महसूस भऽ रहल यऽ झाला फिरे टाइम मे? झाड़ा फिरे कान में केहन महसूस होइ छै? हाँ। पहिने झाड़ा मुंह पर आबै छै। हाँ। तकर बाद जे छै से अथी पड़ाक मारै छै। हाँ। आ तकर बाद जे छै से पड़ाक मारै छै तऽ लियर पर आबै छै। हाँ। आ लियर पर आबै छै तब जमीन पर खसि पड़ै छै। भेलो सार पत्रकार छी तू। बाप रे बाप। जान वाला घुसकू ना आयु। नहि पाहुन, नहि घुसकब। भला ई महग हम बर्दाश्त कए लेब, लेकिन अहाँ छोड़ि कऽ हम कतहु नहि जायब। आ कहले कि अहाँ मूले खेने छलियै कि कोबी? बाप रे, एते गन्हाइ छै। मुरे कोबी कतऽ से ले आके ओने जाउ ना यौ। बाप रे बाप। आ पाहुन, एगो सवाल आओर अहाँसँ यऽ कि अहाँके झाला फिरलाके बाद अहाँके पेटमे केहन बुझाइए? आराम बुझाइ छै, कते माथा खेबा। पहुना अच्छा लिए तऽ अहाँ झाला फिलू। लिए हमरा पानि नहि लियौ। आय। पानि नहि लियौ। पानि नहि आउ। लो पानि लो। अरे तोरी का अरे रे जो ने लोटा में पानि आनू बने यौ। पाहुन आब हम घूम कर नहीं आब अहाँके अरे मुँह पर पानि मुँह लेने आउ ने, बाप रे नहीं, बाप। नहीं आब, नहीं आब। अरे पानि ले के आइए। अब एना हम कहू तऽ अंगना केना के जेबै? एहिसँ बढ़िआँ इएह हेतै जे हम ओहि दऽ कऽ गाम चलि जाइ छियै, भागि जाइ छियै हम। ओने पानि लेबै पोखरिमे बरू। दीदी, दीदी गए। की भेलो? चलिए पहुना फुर। पहुना फुर? हाँ, फुर। की बजै छी रे? पहुना फुर भागि गेलो। भाग्या गेलही रे? हाँ, ओने भागि गेलै, अपने भागि गेलो। ए छोड़ा, अपने खा भागल हेतै। की कहली रे? हम बोला कुछो नहीं कहली, अपने फुर। कते दूर गेल हेतै रे? अब बोली दूर फुर। गो अब हमरा घर में बास नहीं हुआ देते, हम ताकल जाइ छी। तू अंगना में रह, तू जे नहीं करा छोड़ा न तोन।